घर में फिर दोबारा तू वही है ने ओनिए भीख दुख मांगी है। सकल देख लेबो ना। अरे त गाड़ी बच्चा के पकड़ लिया घर तो में दिल्ली लगा। मुंबई परदेश निकल जाओ, ट्रेन में भीख मांगे है तो स्टेशन पर बैठ जा भीख मांगे, जो निकल घर से बाहर। आ घर के फिर मुँह नहीं देखी है, दोबारा लौट के नहीं है। बुझिए कि बेटा पुतो हमर मर गेल, जहिया तोर घर वाला मर गेल तहिया बुझिए कि बेटा पुतो मर गेल। जो लो जो चप्पल। एगो एगो मर लिया एगो बाबू। मरली ही। एगो मर गेलिए तू अपना आदत से वंचित एगो होय वाला बाबू नहीं छी। एगो कॉल टूट गेल एगो। देखै छी, देखै छी। एगो बाबू तोर एगो टांग आ ऊपर से गोल लगे छौ। बजाय देबो हाथ पर अखनी। एगो गोल लगे छौ, हम नहि मारबो। गोर लागै छै गो। हाँ? गे, ओन्ना नहि तू, ओन्ना नहि तू छी सुधरै वाली, ओन्ना नहि। हाँ। देह जाते छी एकरा सुता के। हाँ, हाँ, मालिश करै त करुआ तेल लऽ के सेहो कने लहसुन पका के बढ़िया जकाँ टघरा दै छियै की। त थाकि गेलियै करैत करैत। डर भर नहि होइ हो करही। गै बुढ़िया, डर भर नहि होइ, डर भर नहि होइ, डर भर नहि होइ हो, डर भर नहि होइ हो। आँय? डर भर नहि होइ बुढ़िया के। के न डर भर नहि होइ हो। नहीं, एगो होइ छै एगो एगो होइ छै डर भर। डर होइ हो, डर होइ हो। गट्टा तोड़ि देतौ, गट्टा तू खाइ ले, तू खाड़ देतियौ, तोड़ि देतियौ हाथ के, सीधे तोड़ि देबो हाथ के। बाप रे बाप, बाप एते मारि। थेथर भऽ गेलै थेथर। कहे हे हर हे हर केना रहै छी तऽ लाइत जूता खाइ छी, मजाइत से रहै छी। ई लाइत जूता खाइ है तैयो नहि ई बात मानै। ओतबे नहि, ओकरा कनैत कनैत देखै छियै आँखि के लोर सुखि गेलै, मुँहक आवाज बकार से हरण भऽ गेलै। बौक बता भऽ गेलै कंठ में अथी के। निक घर में तो कथी कर छै घर में? कथी? निकल, निकल घर से, निकल, निकल घर से बाहर, मार घर से बाहर, निकल, निकल घर से बाहर। खप्पा गुने खप्पा, खप्पा गुने खप्पा, खप्पा के तोरा खाए लेबो। निकल। एगो मर गेलिए एगो बाबू, एगो ने मारिए एगो एगो। मरली ही कहाँ? एगो के बाबू। जहिया सार बुढ़वा मरलो तहिया तो ओकरे साथे चचरी पर चलि जैता ना। मरली ही कहाँ? एगो अपना चलि गेलै, हमरा कोन काज? उहे चचरी पर तू सुति रहिते, उहे खदा में जाके जरि एहि जैते। दुआरे चलि गेलै दुनियासँ कियाकि ओ धर्मात्मा छलै, नीक कर्म केने छलै, ताहि दुआरे हमरा दुनू प्राणी के हाथे से गंजन खाइ से बचि चल गेलै, जान, ऊपर हमरा पट्टी कपार चलि अलगल गेलै। जाइए गो। लेकिन तू तू ओना नहि छी जाय वाली, कियाकि तोरा तऽ कुछ बाकी छौ और कुछ भेलौ हन, समझ गेलू ना? तू तू जाय के छी, जाय के छी। ये तो कतौ मर जो, नहीं तऽ निकल अंगना से, निकल निकल। चल चल, उठ उठ उठ, निकल, भाग अंगना से। निकल। जब देखा था घर घुस का ढूंढ ढूंढ का खाए पड़ता, ढूंढ ढूंढ का खाए पड़ता। हाँ खाली तोरा ई पेटे भऽ गेलै, मजाल, एतोटा पेटे तोरा ई भऽ गेलै। मजाल। आरो कुछो नहि, काम धंधा सुझेबे नहि करै। फेंक देबै हम उगरतै तो कुत्ता के खिया खिया देबै। लेकिन तोरा नहीं देबो, समझ गेलही? निकल, निकल बाहर, निकल। निकल। नुआ लेबै दन जेबै। कुछो ना मिलतो, जो एकटा नुआ पहिर के जो धरे भाग। भले भाग यहाँ से। भले छी खरीद कर नुआ लै छी। औधरे भीख दुख मांग के नुआ पेहरिया कतो। नुआ चौका बर्तन करिहा अगना घर सबमे अपन खइहा पेहरिहा। बाप रे बाप, हम बुझू तऽ आब थाकि गेली एकरा दासा करैत करैत, लेकिन ई नहि थाकै छै तऽ मारि लागै छै। केना थकतै केना? हम तऽ कहै छियौ कहूँ जहर आनि के कहियो खिया दही नहि तऽ पिया दही, हेबे मरि जेतै। करतै। हम तऽ ओहो छोड़ि दै छियै एहि दुआरे कि जे एगो टहल टपौरा कऽ दै छै। खाना ताहि भेलौ? दुआरे चलू ने, खा लिअ ने। आउ। जाइ छियै टोला पर, बहुत दिन गेला भऽ गेलै, कनि देखै छियै कि केना भेलै नहि भेलै। अहीं ओतऽ जाइ छलियै? हमरा ओतऽ? हँ। की काम छै कहू? एक बाटी तरकारी मांगे नहि जाइ छलियै? तऽ की कहथिन से कहथिन आ ने। चाहे तरकारी ना के। ना, आ एक खुरचन एक कछुल नून नाबऽ नहि जाइ छलियै? जा तऽ ई हमरा कोन बात जतबा छी भेलै? ओतबे में हम खुश छियै। तऽ समाज में रहि कऽ लोक से लोक मांगे नहि छै, केहन बात कहै छथिन? की कहऽ चाहै छथिन कहथुन ने। एगो बात कहू, घर वाला जे मरल आ तऽ जे पाई अहाँ लेलियै। हाँ। आँय, हम कोनो अहाँके सूद ब्याज पर देने रही? अरे दोसर जगह हम देने रहिती तऽ हमरा सूद ब्याज भर ढाकी भेल रहे। पहिले दिक्कत दुनिया में सबके होइ छै, मजबूरी सबके होइ छै, मजबूरी समझथुन। हमरा नहि, भेलै, हम पाँच तऽ पाँच साल तोरा नहि पाँच देलियै। पाँच साल पैसा चलै छै, पैसा पाँचे दिन। पैसा पाँचे दिन, हम मानलियै पाँचे दिन सही में पैसा चलै पाँच छै। साल नी। लेकिन हमरा नहि छै तऽ हमरा आइ एना बात कथा कहै छथिन आ सुनै छियै हम। हमरा रहतियै तऽ हम लऽ कऽ दऽ देतियै। न, अपन काम तऽ सब किछु करै छी कोन अहाँ। काज करै अपन छियै? काम तऽ से सब किछु कहू करै पहिले। छी। हमरा खेत में खाद नहि छिटायल है, लेकिन अहाँके 10 कठवा में खेत खेत में खाद नहि छिटाइया। कहलखिन हाँ? 10 कठवा हमरा ना, खाद हमरा छिटाइया। एक चीज। हमरा तऽ खेत में रोपै हमरा वाला आँख नहि खाद छी। कतऽ से छिटाइया? हम किछु नहि जानै छी, हमर पाइ दी। हमरा हैत हम 10 दिन हमर पाइ दी आ ना तऽ जहिया देने छी तहिया से अखन तक के जहिया देब पाइ तहिया तक हम सूद ब्याज सूद जोड़ब। हम नहि देब, सूद पर नहि लेबै। सूद नहि देब तऽ दूरा पर से बाछी गाय खोल के लऽ आयब, से बुझि राखू। बुझली? जबरदस्ती ककरो पाइ लेके बैठ जबरदस्ती। के पाइ लेने छी तऽ दे, बेईमानी बेईमानी नहि केने छी। एगो पाटीदार छ जे बेईमानी कऽ लेता। भीख मांगनी कहीं के गे, भीख मांग मांग के खाइ छी जे गुजारा करै छी। नहि करै छी। के तोरा टूटलो टूटलो, तोरे भतार मरि गेल छौ मरतौ, तोरे भीख मांगै छै तो तोरे मांगै फ्री हे, बुझले? हमरा देखै छै, देखै छै, भर भर सिंदूर के ले छियै, भर तोरा के बेटा खेलबै छियै, भर ग भर ग, जेहने अंगना तेहने घर, जेहने ने तेहने फल, तेहने फल। पाइ नहि भेटलै 15 दिन के अंदर तब हथियार से साफा से बुझै छियै। की भेलो गे? की कहब, केना के ओहि घर दुआरमे रहबै? देखते अखनी तऽ कते पैरो लोगे लग खड़ा भेल छै। ककरो लोग लग नहि खड़ा हुअ दै छै, नहि हमरा घर जाय दै छै, नहि कुछो छुबऽ दै छै। के? पुतोहु बेटा नहि खाय दै छै, नहि लिअ दै छै, कुछो छुबै छै। घरसँ निकालि देलक, नुओ टा नहि लिअ देलकै। मारै छ? 10 दिनसँ स्नान नहि केने छी। पुतोहुओ मारै छ? हँ। ए मगला तऽ हमरा एक दिन भेटल छलै, पुछलियै बौआ रो माय ठीक छौ? तऽ हँ, बड़ चिकन छै। अखनी बड़ एलियै, हमरे ताकैत हेतै जे कोना गेलै। हरदम हमरे सी I D मे रहै छै, ककरो लग कुछो बाजऽ नहि दै छै। आब कते बर्दाश्त करबै? केना रहबै ओहि घरमे हम? केना रहबै ओकरा? आरू दारू। अच्छा, नहि नहि, कान नहि, कान नहि। आ अच्छा सुन ना, आ रातिओ नहि खेलियै, नहि दिन खेलियै, नहि काल्हि खेलहुँ, बाजो नहि सकै छी। अच्छा, अखन तऽ हम जरूरी काजसँ जा रहल छी। हम ओम्हरसँ घुमै छी ने तऽ हम गाममे जे छै ने, हम एहि बातके किछु लोक लग राखबै, बुझलही? गोर लगै छी, कहुना कऽ हमर व्यवस्था लगा। तू हमरा गोर कथी लए लगै छै? हमरा गोर तो नहि लाग। नहि नहि, कान। हमरा गोर लगै छी। बाप रे बाप। सुन ना, उठ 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 ना, उठ ना, तो नहीं कान ना। आगे सुन ना, तू नहीं कान ना। तोरा तऽ हम भौजी कहै छियौ ना। आँय, तू हमर भौजी हेबी ना? आँय, जाबे तक अपने जिंदा छलखिन सब दिन हमरासँ मिलै छलखिन। आँय, नहि कान, नहि कान। हम अखन जरूरी काजसँ जा रहल छी। हम ओम्हरसँ अबै छी ने तऽ हम अबै छियौ तोरा एहिठाम। एते ओकरा दुनू के सिंग बढ़ि गेलियै, तोरा मारतौ गै? तोरे अर्जल सबटा छौ, तोरे घरसँ निकालतौ। कोनो देखैत हेतै, फेरो मारतै। अच्छा, जो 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 जो, हम ओम्हरसँ अबै छी, जो। एहनो कहीं भेल एहन? ए रुक रुक, धने तू मिल गेला रास्ते में। की भेलो? तोरे ओतऽ हम छटपटायल जाइ छलियै। कथी ले? घंटी काका हमरा मिलल। हाँ। उ कहै छलै तू आ तू अपन तो तोहर बहू जे है मिल करके जे अपना माय के मारै छी से गलत बात है ना। तोहर माय ओकरा कनि कनि के कहै छलै। अच्छा, तू जाइ छी देखे ले? देखे ला ने, उ घंटी बुढ़वा कहलकै, उ सही ने कहै छै। घंटी बुढ़वा तऽ सार के बेटा अपने दोगला है बुढ़वा। अरे बुढ़ौरा। दोगला ने, तोहर माय कनि कनि के कहै छलै। हाँ, की कहै छलै? जे मारे है बेटा पुतोह? हाँ, तऽ आओर की। हाँ, तऽ मारबे करै छै तऽ कथी? ई गलत बात है ना। ई किया गाँव गलत समाज में बात है? गंदा कर रहल छी ने। किया गलत बात? अगर मैं गलती करते तऽ मारबै ने? कथी दिन रात गलती? खाली खाय खाय ला हल्ला करते, मारबै ने? तऽ खियेबही ने? ओ कते पैस बोल के केलको बड़ा से तऽ पता होते ओकरे, आ तू एना करबही? तू हमरा नहीं सिखा, पहले अपन घर के टेटर निहार गल। हमरा घर में अपना देखी। घर में की होय नहीं होय। अरे हमरा घर में कहियो मारपीट देखली है? मारपीट बाबू के मारे हो जे नहीं देखै छी? बाबू के भजाई मारे हो, बहु मारे हो, खपरी लऽ के पीटे हो बाबू के जे बड़ नीक, आ हम मारे छै तऽ बड़ खराब। तें हमरा ई दोसर के मालूम दूसरे है से कछु एना पहिले- नहीं करी। दोसर के दूसरे से पहले पर आईना में अपन मुंह देख ले, तकर बाद दोसर के दूसरे, बुझली ने? तोरा तो समझनाइए बेकार, हमर तू घर ककरो के बात बेटा मानबे हम नहीं करै जे छी। मन करे के से करबे, तू जो अपन काम कर। गदहा नहीं तऽ। ते जबरदस्ती की छै। अंगुरी बाबू, कहाँ जा रहल छी? अरे कतऽ जेबै भैया से कहथुन पहिले। हम जाइ छलियै कनि टोला पर, लोक सब कहलकै कि कनिया सब जे नहि आबै छथिन कते दिनसँ। हम कतऽ जेबै? ललियाके पाइ लेने छियै, सहीमे पाइ छै ओकर, जे छै से बेमानी नहि करबै। कर्जा लेने रहियै? हँ, कर्जा पैसा ई नहि खतम भेल रहथिन। आ ताहीमे देखथुन दिन ककर केहन होइ छै से केओ नहि जानै छै। हमहूँ नहि जानैत रहियै जे हम एहन भऽ जेबै। आँय, आ से हमरा मरल घरवलाके उकटि पुकटि कऽ हमरा हाथमे देलकै हन। यहाँ से मरि गेलौ कहिया आ पाइ देलियो लऽ कऽ। देखी हमरा सिन्दूर फाड़ा या केहन कोरामे बेटा अछि। हमरा नहि अछि बेटा जे ओ हमरा शान देखबै छै। पाइ रखने छै, एकर मतलब कि ओ लड़तै हमरासँ? नहि लड़बाक तऽ नहि चाही। बेसी दिन भऽ गेलै पाइके? हँ, बेसी दिन भऽ गेलै तऽ देओ जे देबै। कहै छै तू अपना खेतमे खाद छीट लेला, हमरा खेतमे नहि छिटेला। हमर कतहु रोपनियो टोपनियो भेलै हन? देखै छथिन पैसा चलतै तऽ हम किछु नहि करै छियै जे कतऽसँ हम आनियै? आँय एकर पाइ कहलियै जे कोनो अथी व्यवस्था कऽ कऽ एकर पैसा लऽ कऽ दऽ देबै लेकिन नहि होइ छै तऽ की करियै हम नहि हुनका समय लऽ लिअ आ कोनो व्यवस्था कऽ हुनका दऽ दियौ कहलियै बुझलियै हन। आ झगड़ा झाँटी नहि करू कहलियै हन जे हम थोड़ी झगड़ा करै छी कि झगड़ा ओ करै छै से पहिले कह आब लेने छियै कर तऽ कनि बर्दाश्त कऽ के चलू आ लेकिन दैये टा दियौ हुनका आब बुझलियै एहन कोन छै जेकर पाइ लेने छियै देखथुन काज छै बुझलखिन ठीक छै, जाउ। जाउ कनिया हँ की कहै छथिन मंगला कतऽ छ केनहु गेल हेथिन अखन नहि छथिन अंगनामे अच्छा। कोनो काम आ साउस कतऽ छ बूढ़ी सासु हमर अखनी तऽ नहेलखिन खेलखिन हन केनहु गेल हेथिन नहि पता अच्छा अच्छा नहेलकै खेलकै हँ खा कऽ निकलल ए हँ खा भरि पेट दै छह खाय लए केना बाजै छथिन मर भरि पेट नहि नहि हम खाय लए सएह दै छै, पुछलियै आधा हँ पेट जे खाय लए सेवा दै छै। बर्दाश्त करै छहक साउस हमर छी तऽ हम नहि सेवा करबै तऽ गाँवके लोक एतै सेवा करै अच्छा लए अच्छा कथीसँ लाठीसँ डंटासँ चुत्तासँ जूतासँ चप्पलसँ थप्पड़सँ मुक्कासँ लातसँ गारिसँ बातसँ कथीसँ सेवा करै छहक ई कथी बाजै छथिन आँय जे करै छहक सएह बजै छियह अच्छा आँय तऽ यानी कि आब अपना घर के पंचायती छोड़ कऽ चलखिन ई हमरा घर के पंचायती करै लए आँय हम के छियै से तोरा बुझल छह के छथिन आँय के छथिन ई? इंसान छथिन मनुख इंसान छथिन, मर्दाना छियै छथिन, आओर कथी छथिन आँय तोहर ससुर आ हम बचपन के संगी छलियै बुझलक ने आ तोरा ससुर के बियाहो हमही करेने छलियै आ एहि मंगला के बियाह हमही करेने छियै तऽ ससुर के दोस्त छथिन आ चाहे रिश्तेदारी छथिन तऽ हम कथी करियन हिनकर आरती उतारियन आँ भला आदमी के हे काम छै तऽ ना तोर बुढ़िया केना पहिले दशा मतलब चलि करबह जैथिन ने ओकरे तऽ। अर्जल आ ओकरा खाय लए नहि देबहक बात कहबहक गारि कहबहक आ घिसिया घिसिया कऽ मारबहक ई देखलखिन हन आँय? मारैत ई देखलखिन हन मारैत अच्छा। जे कपड़ा बात बजैत तऽ लेलखिन हन पूरा गाम में जे ढिंढोरा पिटल छ सब झूठे बजै छै नहीं आँय? नहीं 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 डिबिया के जब रोशनी बरै छै ने तऽ ओकरा सौंसे दुनिया देखाइ छै हाँ। ओकर अपन गैन अन्हार रहै छै ने से नहि देखाइ छै तऽ वएह ई यानी छथिन, तू अपना जे- घर के कहानी यानी नहि तो देखाइ किछु छै। नहि करै छह। हमरा घर के एलखिन आँय? बिहारै लए एं, हम लाज करै शरम छियौ। घोरि कऽ पी गेला आँय? और के घर में पुतहु नहीं छै तऽ हिनका बेसी लाज होइ छनि तऽ उठेने जेथिन आ ई अपने पुतहु के कहथिन जे तेल लऽ कऽ मालिश कऽ कऽ के ओकरा आ खुआ परसि परसि कऽ खिया कऽ रखतनि एक चुपचाप रत्ती चलि जेथिन टाइट हमरा कऽ घर। देबह ने एक रत्ती टाइट कऽ देबह हँ तऽ ओकरा सम्पैत पर जे सबटा जे छहर महर करै छ अच्छा। सबटा गोल भऽ जेतह ई पट्टी हमरा नहि आ कने पढ़ाई हमरा मांगला मिले ने पट्टी हमरा ए, नहि पढ़ाई ओकरा तऽ जाति चप्पल जाति खोलि कऽ नहि चारि छै। चप्पल मारबै ते कहि अधिकार देलियनि छै हन हँ हमर जे जुबान अगर फालतू चलऽ लगलै ना चाहे हाथ चलऽ लगलै तऽ ओहिसँ पहिले ही घसकि अरे जेथिन। तोरा से तऽ एको मुंह इज्जत लगा नहीं नहि- बेकार है हाँ, एको हाँ, इज्जत नहि बचत पता नहीं हेतै। कोन कुल खानदान में से आबि गेला तू एहिठाम अपन हैं? खानदान बड़ नीक कहलकै अपन जे- खानदान बड़ नीक आ हिनकर खानदान से बेसी हमर खानदान खराब अपना घर के टेटर सुझबे नहि करै छथिन दोसर के छथिन घैला उठबै लए बढ़निया सब झाँटि देबा टटी जा काकी की भेलनि ई दोसर के समझबै बुझबै छलखिन हिनका की भेलै मारैया हमरा मंगला के बौओ मारैया मंगलो मारैया ई की कहै छथिन मंगला मारै छै ना मंगला के बाप कथी ला काकी कहै छै चलि जो ना मरि जिहा बौआ के डूमि कऽ बी खा कऽ मरि नहि होइ छौ ई तऽ जुलमे वाला बात अपना से हेतै कनिया मरल हमरा ना आत्महत्या जे करै छै ने ओ कायर बड़ होइ छै मारलक कनिया एहन काज नहि करियै रे पुतोह में सास में तऽ ढनमा ढनमी होइत रहै छै लेकिन बेटा हिनकर केहन कुकर्मी भऽ गेलनि जे हिनका मारै छिन कोनो सब देखैत हेतै ए हमरा भेंट होइथिन तऽ हम कहबै जे इएह एगो करम बचि गेल छलै जते दुख से पोसलक पालक महतारी तकरा पर हाथ छोड़ै छी कोरी फूटि जायत मारे यौ सब मारे सब जे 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 पिट्ठी उट्ठी सब हमरा फूटल छी खाना उना खेला ना नहि आँ? नहि हम तऽ काज से जाइ जात ने हमर नाना छी खाना देथिन खा लिहत लेकिन बड़ा जुलुम होइ छै हिनका संगे जा ई सब दुखाइ दुखाइत होते देखथुन तऽ बेटा पुतोह दुनू मिल के मारतै बूढ़ आदमी के पकड़ के तीर ही चले हे भगवान केहन तेल केहन बगैर लोग देखै जट्टा भए भए गेलै माथा जे आदमी एते गंजन करतै से सेवा तकरा से सेवा के उम्मीद रखै छै ठीक छै जात जात हमरा घरे हम नाना से मांग लियत खाना रहियत सही समाज कथी ला एना रहै छै भेटतै तऽ नहि कहियो एना माथा गेलै मारते हमरा कन्या नहि कहियो गे माय गे यही दिन ला बाल बच्चा लोग जाइ जलमन जलमाबै छै। देखियौ तऽ छोड़ा के कते मुश्किल से पोसलकै पाललकै, बुढ़िया के चार चोटी के मार मारले। रो मंगला, हाँ एकटा बात बता की ई गांव समाज में कोनो इज्जत प्रतिष्ठा नाम के चीज छै कि नहीं छै? की भेला जे कुछो केलियै हम तोरा जे? सब दिना उ तोहर कनिया ओकरा माय के जे मारे छो, हैं तू बता ते गांव में और लोग के बेटा छै कि तू ही टा बेटा छी? तोरा कनियो शर्म नाम के चीज छौ कि नहीं छौ? एहिमे शर्म के कोन बात है? अगर मारबे केलकै तऽ कथी भऽ गेलै? अरे तू पत्नीये पूजा करै छी? हाँ? हमर माय है, ओकर साउस है, हमरा जे मन होतै से करबै। दू चारि थप्पड़ मारि तोरा देबै तऽ तऽ की भऽ एकला से गेलै? हमरा बेटा नहीं छै और गोड़ा के बेटा नहीं छै, काल्हि ओकरो बेटा जब मारते तऽ नीक लागतौ? तऽ अपन अपन बाल बच्चा के सैंत के रखऽ ने, समझा के रखऽ ने। तू ही हमरा कुरान पढ़बऽ लागली रो? हमरा पढ़बऽ लागल करै छी। जादे देखा, जादे फकरा नहीं पड़ा हमरा सामने में, जादे अथी नहीं कर। की फकरा नहीं अपन पढ़ा? घर के पहले टेटा निंघारा सुन एकटा बात, एहि गाँव में अगर आइंदा एहि तारीख से माय के मारपीट करतो तोहर कनिया तऽ मुखिया के बोला के चारि आदमी के बोला के बड़ा खराब हेतो एकर तोरा नतीजा। जकरा मन है तकरा तू कह गन, मुखिया सरपंच थाना पुलिस कोर्ट कचहरी, लेकिन हम सब कुछ एकर मतलब तू कनिया के पूजा करते रहबी तोरो मार लागतो, ई बात तू बुझिए। एहनो लोग भेलैए, माता पिताके लोग भगवान जकाँ पूजै छै। आँय, एहन पुतोह, इएह लोग कहै छै बेटी या पुतोह। आ ये कनिया छी, ये सुनू ना। की भेल? आ ये सास कतऽ गेलै? खेत आर गेल हेथिन। ए घरेमे होबै रखने। ये भात बरकै छी। आ ये एगो बात कहू, एहि लेल लोक कहै छै कि बेटी आ पुतोहमे आसमान धरतीके फर्क होइ छै। बेटी जैसे मायके अँतरी खोजैत रहै छै आ पुतोह जे छी जे ओकर मोटरी खोजैत रहै छै कि कोन अङ्गना से केम्हर से हमर सास मोटरी लायल। आँय, अहाँ जहन साउसके साउस नहि बुझबै तऽ अहाँके बेटी बुझत? सात गधाके मार जे अहाँ मारै छियै। अगर तऽ घरवला रहै तऽ घरवलाके कहिती हम जे घरोवला मारै छथि, अहूँ मारै छियै। कहै छी माता पिता पर हाथ छोड़ि जो आ कोढ़ी फूटि जाइ छी। अहाँके कहिनो नीक लगैए? आँय, आयल रही गाना होके तऽ भरि गाँवके लोग बड़ा तारीफ करे, लेकिन एहन नटिन भऽ जेबै से कोइ नहि जनैत रहै। बुझली? बजल बजल कथी, एखन तऽ हम शुरुए भेली। अहाँके की बाजऽ के से बाजू ने सफाईमे। नहि, अगर भऽ गेल अहाँके रामायण अथी महाभारत कयल तऽ जाउ हमरा अंगना से। ओ हमर देखियौ सास छियै। ना तऽ हम नहि नीक बात जानबै। ककरो तीत लगै छै। अच्छा। नीक ककरो तीत लगै छै, नहि, अहाँके पंचायती लेकिन तैयो लोक करैला बनबै उसिन उसिन खेबे करै छै, से बात छै। पंचायती में बनबै ले ए, हमरा घर में की होइ छै, पंचायती नहि होइ छै। पंचायती तऽ करवाबऽ चाहब तऽ गाँव में तेते बड़का पंचायती कऽ देब जे अहाँ दुनू प्राणी के निकाल देत गाँव से, बुझली? धऽ कऽ ससुर के नहि कहै पटकने छै। रहब। ई अपना नैहरा में बुझै देखने आयल, एगो महतारी के ससारै छी भौजाई, तऽ वहाँ देखने आयल छी। नहि देलकै उठा कऽ, ताहि खातिर बुढ़बा मुनसा के ओ धोतिया में हवा हमर लगल। गे हमरा ससुर के पेंशन मिलैया, हमरा सास के मिलैया, अपनो कहै के छै ने मिलैया। आ, तोरा लगा कंगाल छी, झटै छी। कंगाल छी, बाहरे लऽ कऽ सब झटै दिन तेल छी। सुर उड़ै छियै बाप रे बाप। अपना ला सौंसे गाँव में शोर छौ। उ तऽ बुढ़िया नहि कहने छल तैयो कहलियै हुआ कि जाइ छी आग धऽ अबै छी, घे गवाली थूक के धऽ सबके देबै। बगैर घे गवाली नहि के। कहै छी बगैर की घे गवाली एहन के नटिनी दोस्त ये एहन एहन पुतोह से नीक बेटा हमर कुमारे मरि जा से नीमन, लेकिन एहन एहन अपना पुतोह लग नहि झोंक नीमन। ना, अपना बेटा के तोरा रखिया जकाँ ना कुमार। नाइन टा के बेटा छी, लेकिन तोहर एहन पुतोह मिलतै तऽ टांग है धऽ के आ चट से ओदार ना देलियै तऽ ओतार तऽ देखियै यहाँ तक ने पपीता के चला जका जे जरैयो लाइट ने छोड़तौ धछिया तैरे गे, जकरा देखो से मुंह उठा लेता चलता हमरा समझाबै ले। गे धछिया, अपना घर में आग लागै छौ, बजर गिरै छौ, अगडाही लागै छौ, सास ससुर के बारहन से झटै छी से नहि देखै छी, हमरा समझाबै ले आबै छथिन। आ आबऽ दे मनसा के कहै छै, तकर बाद तोरा सबके बापैया से भेंट करबै। घरमे छै कि नहि छै, डरो होइत रहै। बाप रे बाप, बाप रे बाप, अतरी तोड़ि देलक हमरा बजबैत बजबैत। जकरा देखऽ से मुँह उठा लैया, चलि आबैया हमरा अङ्गना घर, चलि आबैया हमरा अङ्गना घर। ओहो हुलकी मारथिन। पलंग पर हिनका लए गद्दा बिछायल छनि आ सरसों के तेल में लहसुन टभकायल छनि मालिश ले। अहाँके झच्छी नहीं है आ ये नहीं तोरा अरिया गेलियो आब तोरा से। पहिले तऽ मारै छली तऽ ममता लागि जाइ छलौ कि जे कथी लए एते मारि मारै छी है ने, लेकिन तू तऽ हदे पार कऽ देली। आ कि कोन बुढ़बा बुढ़ियाके नहि मारि लागै छै घरमे से कहऽ तऽ? तोरा अङ्गना कोइ अयलौ हन आइ तक कहै लए आँय जे हमर बेटा मारलक, हमर पुतहु गारि दै छै? उ मौगिया जाइए एक रत्ती गो आँय बंठी, आ से आयल हन हमरा गरिया के गेल हन एक चिटा गे। अपने साउस के जे सात घाट के पानि पियने छै, ससुर के हमरा भोजन ओ धोती के लगा भेटलो न छै, कथी लए हमर देह डाहै छी? तोरा दे तोरा तऽ एगो, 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 एगो बाबू। डाहि दैके चाहिए हमरा, लेकिन हम तोरा छोड़ि देलियौ ओहे दिन। ई कतऽ टटीबा चलि गेलै से नहि जानै, तब ने एकरा इलाज करतै बढ़िआँ से। एकरा कथी रखने छी? मूर्ति के पूजा करे ला रखने छी? पूजा नहि मर्दवा, गाँव में पूरा हल्ला कऽ देलकै हन। पता हौ, करिकबा छोरा मिलै छै रास्ता में, हमरा की कहै छलै जे एना बात। ओहिके बाद मोछ वाला नहि हमर दवा सेहो मिलै छल, दुनू हमरा कहै छल जे मायके किया मारै छी, एना किया मारै छी, बताइ तऽ। बाप रे बाप, मारे त मारे, हमरा अंगना घुस के बुढ़वा मुसा कथी जे चाहै छलै, छीही? से गेल हम आँय? लड़का मौगिया गेल हन। ने मरै छी ने लोकके मरे दै छी, ने जिए छी ने जिए दै छी ककरो। आँय, आ सबके घिनमे पर लागल छी जे अपनो नाक कान कटबै छी, हमरो सबके इज्जत प्रतिष्ठा नीलाम करै छी पूरा गाँव घरमे जा जाके। आँय गे? एना थोड़ी मारतौ, मारतौ ना, एना थोड़ी मारतौ गई, कतौ मरि के ने जाइ छै। आय सुन, सुनू ने, ई ने मोरत ने मोरऽ देत, ने जियत ने जियऽ देत। एगो काज करू, एकरा हाथमे आब लास्ट रुपया छै, बाटी थम्हा दिअ आ एकरा घरसँ बेघर करि दियौ। ई दुनियामे जहाँ मर्जी हेतै तहाँ जाकऽ आ भीख मांगि कऽ खैतै। एकरा सबसे बढ़िया रहतौ, सबसे बढ़िया रहतौ, बुझली ने? जो ओनिहे कतौ चलि जइहे आ तकर बाद ले ले आइमे पकड़ कटोरी। घर सब बोहनी कऽ देलियौ, धर। हाँ, ले रोटी पकड़। जो मांगि कऽ खइहे, जो। बुझली ही? आ घर में फेर दोबारा तू अइहे ने, ओनिहे भीख दुख मांगी है। सकल देख लेबो ना। अरे त गाड़ी बच्चा पकड़ के लिया घर कतौ बैठ दिल्ली लेबो। मुंबई परदेश निकल जाओ, ट्रेन में भीख मांगे है तो कतौ स्टेशन पर बैठ जा भीख मांगे, जो निकल घर से बाहर। आ घर के फेर मुँह नहीं देखी है, दोबारा लौट के नहीं है, बुझिए कि बेटा पुतोह हमर मरि गेल। जहिया तोर घर वाला मरि गेलो तहिया बुझिए कि बेटा पुतोह मरि गेलो। जो लो जो चप्पल आ चल जो सीधे नजर के सामने से, फेर एनी उलट उलट के देखे छै, जो जो। गला केन तू गला। बाप रे बाप रे बाप रे बाप, हम नहीं जानै छलियै कि जे कोनो मनसा मौगी हमरा अंगना अइते उपराग दै ला। ई तऽ हमरा चले लायक नहि आब छल बुझी गाँवमे। माथा पर के बोझ हटि गेलो, दिमाग हमर हल्का भऽ गेलो, अब टेंशन सब खत्म भऽ गेलो। कतौ ओनहिये मरि जेतै, धसि जेतै, खत्म भऽ जेतै। सुनू ने। की? चलू ने, खीर बनेने छी, कनि खा लेब। चल।